ये भौजी। की कहै छी? अहाँ 12 घंटा से सजैत धजैत रहू। छौड़ी आर राखि कऽ डाला चलि गेलै घरे। एगो दूगो बे बैठल छै, देखियौ ने खोपड़ी में केना घुसि कऽ। आउ ने। की कहू, बहुत ओंघी लागै है तऽ ओहि चलते कनि सुति रहली छल, आँखि लागि गेल। भौजी आउ ने, सामा खेलबै। आउ ने। देखी हम कते सुंदर सुंदर सामा लेलियै। सबके सामा से चिकन छै हमर सामा। ई चकठवा भैया तू अतऽ रह। हाँ, सब चकठवा भैया के एक ठन कर दै छी। सामा खेला गेलियै हो भैया, सभे भैया खेला। अहाँ तऽ एगो सामे में तर ऊपर भेल रहै छी खन। आ डाला बाहेराई गेल हौ भैया, आ चकेठवा लए गेला चोर। आइए अहाँके ओ दोस्ती सब कहाँ गेल? ई देखै छी कन कते डाला सब है, आदमी सबके केकरो पता नहीं है कन। पहिले बैठू अहाँ। कथी पर हम अहाँ तऽ फैशन बैठू? वाली भौजी भऽ अहाँ तऽ गेली। पहिले पीढ़िया छाप के बैठल छी, तऽ हम कथी पर अहाँके कपार पर बैठू? लऽ लो ना तऽ सब प्रिया, लऽ लो ना भौजी। एह, भौजी। हाँ बोलू। देखियौ सबके सामा कते सुंदर छै ने। लेकिन बहुत सबसँ सुंदर। नमहर सामा हमर छै। की आ दादी सुति रहलै। देखियौ यै, के फोड़ देलकै हमरा सामा के? आ ये भौजी। हाँ ये बोलू ना, की भेल? के फोड़ देलकै हमरा सामा के? आब की फोड़ले? साँझ से ओगरि के सामा के अहाँ रहै छियै पकड़ि कऽ, आ मालूम हमरा ई रहतै? छौरी यार के कहबै, गे छौरी यार, हमर सामा ना छू तऽ छौरी यार लट लट कर दो छट छट। आ तब हमरा सामा के तोड़ि देलकै। देखियौ तऽ हमरा सामा के झुमको तोड़ि देलकै एक कान के। छौरी यार से पहिले तऽ लट लट अहाँ अपने करै छी, तर ऊपर भेल रहै छी सामा में। चुप रहू आ ये झूठे के भौजी। छौरी यार के नाम कहै छी। अहाँके तऽ ओहिना हमर टांग गड़ैत रहैया। झूठे के बात बात में अहाँके ठोली मारे वाला, ताना मारे वाला आदत न जाइयो। आइए अहाँ जे कहै छियै टांग गड़े, टांग कोनो काँटा है जे गड़ि जेतै? अहाँके तऽ गड़ैये। जाहि दिन हम सिया घर चलि जायब ने, तब अपन याद आयत हमरा। जाउ ने, हमहूँ तऽ कहिया चाहै छी कि अहाँ जल्दी हमरा दूरा पर से सैं घर जाउ। ये भौजी। की? जा छी ने ता भारी लागै छै। जाहि दिन हम सिया घर चलि जायब तऽ एना कऽ पेड़ा ताकबै जे आब अयतै शनिचरी, आब अयतै शनिचरी, जे भैयाके खोइछा बढ़तै। हमर भैयो बाट तकतै, अहूँ तकबै, तैयो नहि आयब। हमरा अपने ननैद रहतै, ओकरे संगे छमर छमर लट लट हम अपना सिया संगे, अपना ननैद संगे करैत रहबै। उएह ताकै छी जे लट लट करब। तऽ अहाँ केहन देखियौ, अहाँके बियाह भेल तब ने भैया एहन चिकन चमर चमर वाला साड़ी देलक तऽ अहाँ पेन्ह कऽ लट लट करै छियै, आ हमरा एकदमसँ हरदम झुझकारैत रहै छी। तनी हम अपनो ननैदके करबै। और एगो बात मालूम है? की? नहिरा में जो कुमार में लट लट करे, जे ससुरार में सब निकलि जाइ है कन। की बुझलियै? ए, तऽ अहाँके कहाँ निकलल? अहाँके तऽ लट लट करै छी। हम कहाँ लट लट करै छी? करै नहि छियै तऽ अहाँके तऽ वैसे ही बुझाइया लट लट करते। लट लट करतियै तऽ गाँव में घूमतियै कि घर में रहतियै रहे? आ तऽ अङ्गनेमे करै छी ने, भैया आबैया तऽ एकदमसँ मुँह घुमा के छै, ए जी सुनते है? तऽ भैया कहै छै हाँ जी। ए हमरा तक हँसी लागि जाइ तऽ भागि जाइ छी कि लाज। आइए तऽ हम मतलब सएह में किछो बतियाइ छी तऽ अहाँ सुनैत रहै छियै नुका कऽ की? कियाकि अहाँ से ट्रेनिंग लेबै तब ने अपनो से के ओनाही ओनाही कहबै। कोई बात नहीं, अहूँ के ननद ओनाही ट्रेनिंग लाग। कोई बात नहीं, एक दूसरे से सीखै छै ने भौजी। तऽ हमरा थोड़ी बुद्धि छै ओहि वला से, अहाँ से सीख कऽ टैलेंट हमरा। अहाँ की टैलेंट? अहाँ तऽ बचपन से अपने खेलल खेसारी देख छी। लियौ भौजी, अहाँ बड़ बात कोने जाइ छी हमरा। आ जते हमरा अहाँ कहै छियै ने, अहाँके भाय जे यऽ ओ बिलाइ मुँह वला छोड़ा सब बदला सधा ले। आइए हमरा भाई के अहाँ एते दूसब? तऽ की। हाँ हाँ भौजी सुनू ने, आब ख्याल पर अहाँके भाय आर नहि आयल अभी ने? आबैत होते, रास्ता में होते। हाँ, केना फोन नहीं केने एते? रहै? और की। बाप साँझे में रे हम बाप। भाई आर के फोन कऽ देलियै। भौजी लेकिन जे कहियौ, अहाँके भाय जे यऽ मजा आबि जेतै हमरा। अहाँके भाय आबैत रहैया ने तऽ सबसँ की कहै छै, हम कहलहुँ हैया ई वला देखियौ भौजी, देखियौ छौड़ी केहन के बनेलकै ये। जेहने अहाँके भाय के मुँह यऽ अनमन ओहने चुगला लागै छै। आइए दाइ। आँय? हमर भाय तऽ देख छै कते सुन्दर अहें जकाँ हमरा कंचिया अहाँके जैसने अहाँके भेष है वैसने ये चुगला के बाबूजी, भेष है। ना हमर मुँह तऽ जेहन छै, हमर मुँह सामा जकाँ छै, हमर भाय चकेवा जकाँ छै। लेकिन देखियौ ई भेलियै अहाँ, बुझलहुँ? ई अहाँ भेलियै आ ई अहाँके भाय भेल। हम कहबै कि अगरा काठी डगरा गू घर घर जइयो बनर मुहा के मुँह, अगरा काठी डगरा गू मुँह घोर छै की नाम छै अहाँ जे तऽ एतै तऽ देखिए लेबै हमर भाय किया नहि चुगला सनके कि केहन है। आ भाई के नाम बिसरि जाइ छी रुकू याद पड़ै बड़का छौड़ी की नाम छियै हाँ फुलचनमा के अगरा काठी जकरा मुँह घोर छै फुलचनमा आया दाय आय आ हमर भाई के तो मजाक किया उड़ेने छी कहबे कर कहबे की चुगला करे चुगली बिलैया करे म्याऊ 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 आ फुलचनमा के टिक हमें नच नच अच्छा कोई बात नहीं ई बदला होय अहूँ ससुराल घर में जाब अपना सया घर तऽ अहूँ के एनाही मजाक उड़ायब कोना अहाँ भाय जकाँ चोर मुँहा ना छै हमर भाय हमरा भाय के जे छोड़ी एक बेर किछु कहतै ने तकर बदला लेने हमर भाय बढ़िआँ से जानै छै मेन बात जेहने गुरु ओहने छै जेहने भाय ओहने बहिन रहतै ने ये छियै ककर चकटवा भाय के बहिन छियै सामा अबे अब दिया बुतायल जाय है सामा में दाई बारि दियो जकरा डिबिया में हमरा में झागलै पता नहीं केकर सामा है अच्छा कोई बात नहीं यह छोरी के दिया चोरा के हम अपना में धो दै छी तब हाँ सब छोरी घर गेलै रुको हम दादी के हल्ला करै छी दादी गे गे दादी गे बुढ़िया गीत गोता ओने से तू दुगो पुतहु जे भलसारी आनली चको गो लूर भास नहीं छो खाली गाल छो हेक ढकिया के अहाँ जे बच्चा से जवानी तक होली तऽ अहाँके सीखे के चाही ने ये हम तऽ अभी धिया पुता छियै अभी से घर जाय जोकरो नहीं भेलिए हन जे दिन से घर जाय जोकर हबे ते हमर बाबू कहलखिन अपना बेटी के 5 साल बियाह नहीं करबे 5 साल में तो हम सीख कर ट्रेन से बस पर उतर जेबे अभी छठियारे होल हन तब की तऽ अहाँके मने कि हम बुढ़ा गेलियै तऽ आओर कथी अहाँ कहै छियै हम अखन धिये पुते छियै हम तऽ अहाँसँ बड़के छियै की भौजी हम तऽ वैसे भी अहाँ से कमे उम्र के छी भौजी ओ सब नहि गीत गाइयो हमरा नहि गीत रुकू उत हम गाबै दादी के उठेने आबै छी बोले नहि यौ ने दादी के नहि देखियौ दादी के तबियत खराब छै डॉक्टर मना केने छै ठंडा मे न रहै लए तऽ अपना आरके खेलबै अंगना मे सब दादी के कहबै दादी तू ओते से गीत गोता की दादी के कहबै दूरिये पर से गीत गाबै हाँ। ओसो गिरे है हाँ ओस गिरे छै तऽ अपना आरके तऽ खेलब हाँ आ दादी ओतै से गीत गेतै हम जाउ। दादी के उठा के आबै छी बुझाइ छै बुढ़िया नींद पड़ि गेलै जगले छलै अखनी हमर दादी जल्दी आब क्या उठ ना गीत गो तऽ तू एतै से तोरा तबियत खराब छौ ओसमे न जइहे एतै से गीत गो तू हाँ भुखलियो के उठा ले संग देतै भुखली तऽ ओतै जाइ ये भौजी हाँ की दादी उठल बुझली उठल हाँ कहलिए भुखलियो के उठा ले गीत गीत की हाँ ताऊ दुनू ने गीत गेते ताले अपना दुनू आदमी एनी अपन खेल ये है कि अहाँके की सीख के कोई फायदा भेल अहाँ तऽ झूठे के खाली खेली आ गाँव गाँव छुछुए दिन भर बन गार्डन में तुलल रहे छै हम पहला गाड़ी देब आखिर देखियौ हमर ननद छै तऽ कुछ भी कहै के हक है अहाँ तऽ रोक मानि जाइ छी सुनू ना की सुनाउ ने जे कहै के अहाँके कहू लेकिन सबसँ पहिले अहाँ चुगला भाय कखन आयत से हमरा कहू हमरा तऽ चुगला भाय यहाँ हम भाय तऽ आबिते होती आबै एते नहि इएह गली से निकलै नहि उएह गली से निकलै कनि मोबाइल लेने आउ ने देखै छियै फोन कऽ कऽ पहुँचलै कि नहि पहुँचलै कतऽ कते काल पहिले घरक निकल साँझेमे कहल निकलल छी हाँ तब आबिते हैत चुगला कऽ तो हर बार बर्तन पूजा कराइ जाने कतऽ रुकि गेलै नहि रुकि गेलै छौड़ा एगो नहि करै है देखियौ तऽ आबिते हैत आबिते हैत केकरो हरिया तौला मे मुँह दैत आबैत हैत ऐसन हमर भाई के ने अनाप शनाप दीदी के गोर लागै छियौ नीके रह अरे कहाँ रुकि गेली रे उम्हरे रुक गेल छलियौ आबि गेलियै आबि ई देखी तऽ कभी से ई हमर ननद तऽ तोर मजाक उड़ेने अहाँके भाई नहि आयल अहाँके भाई नहि आयल आब तऽ सौंसे आबि गेल छै की बाजू ने हाँ लू आब सौंसे आब भाई अरे देखियौ कनि प्रिया चुगला लाना। सन के की कैसे गेलियै देखियौ अहाँके भाय आयल तऽ हमरा कथी करै कथी की करै छै देखली कर कुटुम्ब आयल छै तऽ आगे से बैठल नहि छी। अपने चाकर होके बैठ अहाँ जे हमर प्रिया छी अहाँ अपना बहिन के प्रिया किया नहि छी? से कि हम अहाँके किया नहि झीकब जे अपन बहिन के झीकब देखलियै देखियौ हमर केहन भाई भाई के गाल फूटै छै, ए गाल ताल अहाँ टमाटर जकाँ कि लावा जकाँ फूटे हमर भाई टमाटर जकाँ नहीं नहीं टमाटर किया रहती अहाँ ई चूल्हा से उमर किया घुमलियै यौ हँ ई छियै अहाँके ई बहिन बुझलियै आ ई छी अहाँके छोटकी बहिन। अहाँके बहिन सब कहाँ चलि गेल? केकरो साथे भागि गेल हन आ की? ई अहाँ छियै देखियौ। अच्छा। आ हिनकर भाई के यो देखियो की है यो है कनबुआ। अहाँके भाई तऽ बड़ी सुंदर लगैया ये। कारी भैया। कथी? यौ, कारी कारी। ई हमर भैया छियै। अहाँ बैठ तो के भैया जा तऽ किया कन अहाँके जीजा छी देखियौ। जराय के ले रे बौआ नहीं बुझली भाइयो गरम बहिनो गरम ओहि बीच में दबा के करिया गेल। हमर भाई करिया गेलै। भौजी, अहाँके गाँव नहि रहै? हमर भैया हमरा लग अयलै। हमरा से पहिले अहाँके बहुत सेट बेटी। भौजी, अहाँ चिन्ता नहि करू। भाय आब आबि गेल अहाँके। की बुझलियै? आब अहूँ गरमा जायब। लेकिन हमरा बुझाइया एगो भाय अहाँके आयल से दबा के देखियौ के। नहीं ये दाई हमर भाई नहीं आई आहे के भाई। हम नहि छियै। की भेलै दाइ? जैसे दूसर का भाई है। हमरा देखियै ये आयल, ये, भाई ये, देखियै। आबि गेलिन? कहाँ तू रहि गेली? उ झाड़ा फिरे चलि गेल। मैं के मैं हमरा बुझाइया ककरो घर में घुसलै आ देखियो मुंह कान भसका के बंग पोता सब एकरा तैयार कऽ देलकै आ ओकरा पेट खराब भऽ गेलै, झाड़ा लगलै, बसवारी में घुसि गेलै। यौ अहाँके न पचैया तऽ किया खाइ छी एते एते? अहाँके उ बहिने छलै उ की नाम अहाँके चाची के बेटी, ओकरा घर तक गेलियै तऽ उ माछ भात खिया देलकै आ माछ में मछली छेबे नहि छलै। मारलक यौ माय के माय। छोड़ देखियौ पिया देलकै पीस तऽ सब अहें सब खा गेलियै रहे भुक्खड़ जे छियै ने खानदानी अहाँ सब। ए, मुंह कान ये दुनू भाई के जे माछ खायब। सौंसे देह मुँहे कान ये अहाँ मुँह कान खोजै छियै। हे अहाँके मुँह खान है। अहाँके भाई एक भाई के एहन छी, कुइया एक कारी भाई खोजै। एहन छी देखियौ। ई बड़का छी, ई छोटका छी, यहाँ छी, ई उ छी। दुनू भाई के मार चपटा से मार हे चपटा से हम कहि देलियै ना हमरा अहाँ भाई के जे एते से बचा एमरे के के मुरे नहि हेरायल भुतलायल होबै। के आ नहि तऽ यौ? केकरो संगे भागि गेल होतै। के यौ? देखियौ हमार भैया देखियौ बीचे में अहाँ छै। भागि गेलियै तऽ हमरे अहाँके भाई ये हाँ तऽ ई तऽ कारी को ई मुच्छर है के भाई ये। ई मच्छर छियै यौ। तऽ ई देखियौ। कथी लागि ये? रहल है ओने। भाई है। भाई के देखियौ की मोछ पर मोटिया तेल उझल के हमर भाई एकदम सब मोछ पे। आग नहि लगा लेलियै? आँ? आग लगा लेता बहिन के कर आ इयो कल्लुठिया है कनियो। ये भौजी से नहि कहियौ, अखनो हमरा लग केहन केहन हीरो मरि रहल छै बुझलियै। ये कारी छियै तऽ की छियै, राम के दुलारी छियै। हैं आ गोर छी तऽ गोर छी, गोबर के चोक छी। वएह चलते देख नहि छी कुटुमो सब आबै तऽ भाई, भरि जा की भाई? तू कुछ कही। ये बम पता सब हम कुछ कहियै। नहि अबै हम छौ। कहबै तऽ सनै ये के जाय घर हम चलि इएह जेबै कहब तै घरमे चार नहि, नहि, चाँद लागि जेतै। कहत नहि। यौ हँ की बाजू ना एना केला धकेले छियै ना। अहाँके बहिन तऽ हमरा बीचमे एते परेशान तू आने ढकली आबे हो। अहाँके बहिन एते परेशान करैया जे अहाँके बतिया ठीक से ओ बैठू तू ने ढकेल देलका। हँ बाजू। गीत गाइयो। ई दूध हमरा नहि आबैया, हम जे से सुनै लए एलियै। कथी सुनै लए एलियै? जेना अहाँ बहिन ये गीत बकलल ही तने भाई छी बकलल। हाँ तऽ अहाँ कोन सा काबिल छी जे एकदम ठौनिया राखि के बैठल छियै? माय चाह यौ, करू। हम जे बैठू आबे है केना एना हो के बैठे है। किया ने बैठब? अच्छा ठीक छै, अहाँ गीते गाउ। तीनी बन के बैठल छी। हमर अच्छा, भाई एगो जे हमरा गीते सुना राजगद्दी दिअ ना। आँ? ठीक है तो कह है गाना गाइयो ना। लिपस्टिक देखा ना हो। खाली भरि जीजू बैठ बैठ के खा ले। लिपस्टिक तऽ अहाँके गला छसना फाटैत रहैया यौ। हैं लिपस्टिक लगायब नहि आइ सामा हिप्पी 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 छोड़ देला। देखो देखो। देखियौ बाप भाई, रे। देखियौ। रे बौआ आय तब आपको गोर नहीं है ना तो हाँ। कटरी कते छोड़ा के बढ़िया पीछे चलबै सबके ई फैल करती। ये तब की ये कारी छै से तऽ अहाँके दुनू भाई देखै छी पजरा धैने। अगर गोर रहिती तऽ बुझाइ एते काल मे अहाँके छोड़ि कऽ हमरा लऽ कऽ भागि जैता रहए। या है के पचरा धरत हमर भाई। अहाँ ये सन देखियौ सन से अपने आगे पीछे हाँ, चारि गो तऽ पाँच अपने गो सटल घुमैया। जाइ छी। अहाँ जैसे बगल में रहू। हाँ। ये तैयो अगर ने छियै अहाँ हमरा। अच्छा रुक दा, तू यहाँ नहीं आबा तो। हाँ, तऽ दोस्त हम पिज्जा लऽ के अरे ना जेबो। देखियौ छोटका छोरा के ताव नहि रहल गेल तऽ बड़का के घुसका के अपने घर में लऽ आयल हमरा घुरा के। चप्पल तोड़ मेरे। देख ली। है अहाँके एगो बात मालूम है कि नहीं? की ये? हमर भाई के अहाँ सन सन आगे पीछे रहै है। हाँ। लेकिन हमर भाई ओकरा आगे के पीछे जरूर भावो नहि रहैत दै। हैत, मान ली आगे पीछे जरूर रहैत हैत, लेकिन अगर एक बेर गलती से अहाँके भाई किछु कहि देत जे छौड़ी मेरी के जूता चप्पल के स्वागत करैत हैत। ई ऐसन हो सकले लेकिन हन? ताहि दुआरे भाई मच्छर ना अथी मक्खी नाही जेना गोड़ पर ने मक्खी अहाँके बनल पता है छै। कि नहि भाई के करे तेलिया की जे तेल में जेते उ मसला जेते। अच्छा तऽ अहाँके तेल लगबै अहाँके भाई यार। बाप रे, हमरा तऽ पता नहि अपना भाई अहाँके के कहबै तेल भैया लगा के हमरा के तेल लगा। तो भैया भौजी के ओकर भाई आर तेल लगबै छै से तू देखै सुनैत रहियै। तऽ अहूँ के ने भाई तेल लगायत। हमर भाई के देखै छी, हमर भाई दूरे से हमरा कहतै शनिचरी ठीक छै। अहाँके भाई जकाँ थोड़ी आबै छै पजरा धरै। अहाँके भाई के अहाँके शकले देखे के नहि मन करे हो। हाँ। तै चलते भागल रहै छै। देखियौ देखियौ कथी देखियौ अकरू के बात सब पकड़ू अकरू के अच्छा हमर भाई सही में हमरा नहीं पसंद कर छै तऽ दूर से रहै छै लेकिन एकर माने छै अहाँ दुनू भाई बहन के चक्कर चलि रहल यऽ अहाँके पसंद यऽ अहाँके बहिन तऽ अहाँ दुनू भाइये बहिन में गिटिर हम पिटिर जो भाई बहिन में अहाँ पसंद पकड़ा सुनियौ गेलहुँ। सुनियौ ना एने अहाँ सुनियौ ना अपना भाई के अहाँके पकड़ा हमरा भाई बात की सुनियौ है? ने हमरा भाई बहिन में चक्कर होइत हेतै तऽ कुमारे में भए गेलै लेकिन बियाह भऽ गेलै ने आब अहाँ दुनू के सेटिंग होत हम माने वाला बात क्या कराइयो हमरा भाई संगे हमरा भैया संगे अहाँ संगे हाँ नहीं उ तऽ अहाँके मतलब भाई अभी कहलकै ने हाँ देखियौ अखनी बगल में बैठल रहे कए बेर हमरा पैर पकड़लक अहाँके भाई अंदरे अंदरे जे अहाँ हमरा से एना बियाह नहि केला करू। करै छी बियाह। हमरा से बियाह- वएह पैर पकड़ै छल तऽ छोड़बै छलियै हे, जे हे, हम हाँ। करब अहाँ से बियाह आ अखनी जब न पटलियै तऽ घुसे कोई कता चलि गेल तेहने अहाँके भाई ओ तऽ हम करबेलियै ओहि कहै तऽ अहाँ जान मारि देतियै हमरा भैया के कथी रे मारम जानियो कोनो हम अरे करे एगो डायलॉग है की कहू कहू ने यो एगो ने चार गो कहू 36 आएगी या 36 जाएगी असली वाली मम्मी पापा लेके आएगी तो अहाँ सन से 36 देख, हाँ। हो जाते तऽ वएह बुझलियै? ऐसा न कर लोटबी कतौ से उठा के आनि देत मम्मी पापा किया कि दहेज के लोभी हो अहाँके जाए की हमर भाई अरी गरी लागे है की नहीं कहब नहीं नहीं तो भाई के कहब नगरी लटकल। कायदे कहब हे गई दीदी एकरा बियाह करिया तऽ काले इहो से काला करिया ए किस्मत नहीं तऽ भैया से कर दियो दुइये गो के ए हाँ हाँ ये ये देखो भैया ओहन से करते हो बाप रे आ बहिन ये से बेसी अहाँ लेल दुलारू एक हम। नंबर दुल्हा ये ई, ई, हाँ देखियौ अच्छा रुको हम पूछै छी हमरा से बियाह करबी ही ओ जे से नहीं कहैया ओ हमरा ओहो भौजी नहीं। से देखियो ओहो नहीं हो जाए कहैया लग जाए अच्छा रुक तरे चुगला हाँ। हमरा बहिन के ननद से बियाह करबी तऽ हाँ देखियौ ई रहल। ई चुगला के अहाँ पसंद आ ई गेलियै चुगला के अहाँ पसंद आ एकरे साथे गेलियै। भागि जाउ। जेने चुगली है ओने चुगला से बियाह। अगरा कठी डगरा गु घर घर जाए मनसुखा छोरा के मुंह अगरा काठी डगरा गु ये खेलू ने भौजी ई वाला आइए तऽ अहाँ हमरा भाई के गाड़ी दै गार छी ने देम तब किया गाड़ी देबै अहाँ हे, गाड़ी देली ना, चलू ला। हम अपना भाई के बोलबै छी तकर बाद अहाँ तीनू के ना मजा चखायब दूर तऽ अहाँके भाई से हम डरे वाला छी अहाँ नहि डरबाक भाई तऽ जरूर डरत ओ, अपना सब दू भाई छियै ताहि पर ई हिल रहल लेकिन किया हो अपना सब शासन नहि करै छियै सही हाँ जगह भौजी खेलू तऽ अगरा काठी डगरा गु घर घर जाए मन सुखा के मुंह अगरा काठी बक हम नहि डगरा खेलब गु, अहाँ घर हमर घर भाई के जाए- गाड़ी दै छी कनी ओ की नाम छियै नौ बिसरै छै तेहन तऽ ना भाई के चोरबा छिनरा वाला नाम रखै छियै भूलि जाइ छियै हम। बट अहाँके की खराब नाम लगे ओहन तऽ भाइयोके ने नाम है कनी फुलचनमा के मुंह अगरा काठी डगरा गु घर घर जाए फुलचनमा के मुंह। भौजी अहाँके घर वाला के किया नाम या चॉकलेटिया तॉकलेटिया ई कोनो नाम अगरा है? काठी गगरा गू चॉकलेटिया के मुंह में छे छे जो छे छे बाप रे, अपने बहिनो के गाड़ दै छै ये भौजी अहाँ तऽ हमर भैया हमर भाई भले मान लो हमर भाई छी लेकिन अहाँके तऽ सएह छी अच्छा, अहाँ कते कहू बेइज्जती ई बात करै छी, आँय? हम एगो गाना गाओ गाउ ने। गे जा, रुक ना। सनिचरी तू खुद दिखो खुद दिखो चॉकलेट यहाँ के मुंह में छेड़ छेड़ जो छेड़ छेड़ जो देखियो ये हे ये भौजी अहाँके ई कोन बाइन ई कोन बाइन आ ई मनसुखा छोरा के मुंह में ये देखा देखा हंसते हो हाँ, तो ई कोन कहे के मतलब है कि छेड़ आ ई छेड़ आ। अच्छा ई कहू तऽ अहाँ की हमरा रुकू आब अहाँके भाई बहिन में कुमार में चक्रो छल अगर अहाँके हैत भेल दुनू भाई बहिन में हमरा तऽ अहीं से भेल हमरा से हाँ माय गे माय केने चांद उगलै यौ जे हमरा से अहाँके प्यार भऽ गेल आब जेने से देखियौ सहिए में हमरा लाइक प्यार होइ है तऽ चांद तांद के नहि देखे आयौ सहिए में हमरा लाइक करै छी अहाँ हाँ हम पसंद करै छी सब्सक्राइब करै छी हमरा हाँ हम अहाँके न पूछै छी अगर ओ बगल वाला छौड़ा अहाँके बड़का भाई पूछतै तऽ पूछो लीतै तऽ भैया तोरे तू यहाँ पूछ भैया तोरा हम लगै छियौ रे, हे। मौका के चौका मार हमरा ई मौका सब पर हमरा नहि चाही मौका पर चौका मार ने एकदम नहीं एने एने आवा एने आवा एहन ऐते एहन जैते ऐसे दादी नीक के एने आवा ना के बुढ़िया तू एगो गीत गा ना, के ना, सुति रहली गो तऽ गीत नहीं एने आवा ना एने आवा एने आवा सब छौ बेलूरा बेलूरी ये सामा दादी गिरले, सामा टूटते हमरा भाई के उठा उठा पटकै छी सार दबो बाजार कर गए रखी ले गो रहल लेकिन केहन हमरा भाई से अहाँ बहिन जीत चोद गए। लग किया रहल नहि जीतब अहाँके भाई कोन खेत के मुरई खा के ताकत करियो अहाँके पता है कि नहीं छाती के बात ही तोड़ देत हमर भाई ए, अहाँके पता नहीं है हम जीवर के उखियार खा के रस पी के एकदम सदमा से तब ये ठीक छी ना आँय हाँ यो अहाँके कनि आओर ठीक नहि साइड देखाइ छी तऽ की हम गड़बड़ देखाइ छी आरो काल्हि एखुना 5 गो सुइया लेलहुँ हँ। कथी तैं के? चलते अहाँ तऽ मोटायल सोटायल लगै छी। कंपाउंडर साहेब से करका पोछि लिअ हमरा अथी। हाँ, तऽ हम की सौंसे करबै? रगड़ि देब शर्ट रखो से कहि देलहुँ। देखियौ तऽ भौजी ये लगा देलकै ने हमरा। नहि हम लागल पोछि दै यऽ। छी। दूर मजाक में कर खा ना, ना, के पोछि दै भौजी छी। हमरा दाग लागि जेतै। हाँ, ई नहीं लागत दाग, इहो जे है से दाग प्यार देखै मोहब्बत छियै। के होइ देखलियै छै। लगा दाइ, देलकै। अहाँके आदमी से ज्यादा कपड़े से प्यार है। कोई लवर तऽ नहि गिफ्ट आर देलक हन जे एते कपड़ा के सम्हार लिए के परेशान रखै भेल छी। छी कन। किया ने रहम, गिफ्ट छी हमर अपना भाई के राखी बान्हलहुँ तऽ हमर भाई मॉल में जाकऽ हमरा 900 में खरीद के इएह जैकेट देलक। हैं, अहाँ की बुझै छी? अपन भाई एगो फटला साड़ी लऽ कऽ नहि आबैए भिख मंगा से, एते गो अहाँके गाल यऽ। अहाँ से तऽ नीके जकाँ हमर भाई हमरा माने। देखै छियै कते हमर भाई चमचमौआ साड़ी सब लेलकै, इहो बड़ ओ बढ़िया साड़ी हमरे सब। भाई के देला नहि कहै छै कि सैया अर्जल भैया नाम आ लह लट्ठी मुंगरबे ना से लग से लऽ गेल, कहलक हमर भाई देलक। ई के देलक तऽ हमर भाई देलक। आ जेहन भाई आयल हाथ डोलबै तेना एना कऽ सामा आ ये सनक की दिन है? अहाँ एक आदमी हमर के भाई डरबै सबके देलियै नहि ने। अथी है, हमर भाई सबके पास में हिम्मत है, हिम्मत की बुझलियै? अभी जे कहबै से करतै। एतऽ की हमरा भाई से पहलवानी करबै ला भाई के अनलहुँ हन। हमर भाई यहाँ अहाँ से पहलवानी हमर करबै भैया आयल हन करतै की? पहलवानी। भैया तू करा तकरा से पहलवानी। दुनू भाई के एतऽ तू कह न ले, बड़ छटपटायल नजर में आबै छै। हम हम सोचै छियै कि भाई के दम रह से तब ने देखा, भाई तोरा के एना देखै बेइज्जती में करे आ। बुझाइ हिजरा छी, हिजरा देख। छक्का, ना ना। आइए दाइ, अहाँ बड्ड हमरा भाई के बेइज्जती कऽ देली हन। आब हो गया न तऽ बड़का बड़की हम झगड़ा करब अहाँ से। ए तू हिजरा छहो। तब तू चलि आ, तोरे नहि अगर बर्दाश्त मरद होइ छै, रही चलि आ। दुनू भाई तऽ देखै छियै मर्द हमर भाई छै तऽ मोछ टेवरै छै ओहिमे। तैं चलते यहाँ नहि नजर आ रहल है। सात गोर पकारो कहाँ एले हन? तैं चलते नहि नजर बहिन आ चोद रहल अभी है। एबो नहि केले अभी तक। के हमर भाई? हाँ ये हमर भाई मर्द छै, मर्द कतौ मर्द में गप हकैत हेतै। अहाँ नहि तऽ बौगिया नहि छै जे बहिन के कोचा तर में घुसिया लै। भाई बड बेसी कह रहल है। अपना से कुछ लगे हो अलग जोगाड़ करे पड़ते। यो केतनो जोगाड़ करबै ने तऽ हम छियै, हम केकरो से नहि कम। यहाँ चलते केला ये के दादी थम गीत देखी गाना पड़ल गे। रहै छियै। दूर अहाँके दादियो नहि गीत गाबै है जब केला के थम अहाँके कम दवा के बुझाइया, रसे रस रस जहाँ से जाइ भरल छी तहाँ दाग छोड़ के चलि आबै छी। तब की? हाँ। आ रस गड़बड़ा ले। रगड़ै लए जैते तऽ हम दाग लगबे ने करतै। रहतै। गे दादी गीत गोने गे, बुढ़िया बुझा छै फेर जम सुति रहलै। कहियो गीत उत गाबै ला हम चलै छी कहियो घर ना। में। यौ हाँ, इंतजार करब हम। बैठते नहि तऽ बैठता रहै चौकी पर। ताले अहाँ सब सामा चकेवा डाला फेरू। या ठीक है, डाला फेरू केना फेरै छियै? सिखाओ हमरा। ये मौजी ककर सा कोन सामान? चिड़ा ने कोन है ये? ए, केना फेरै छियै कहबै तब ने फेरबै हेबै। ले गेलै। हैया एहिमे के होतै? अहाँके भटार ई वाला है मकान। यहाँ के भटार है ई? हाँ? यहाँ के भटार है ना, छड़का लग रहल है के। अहाँ सब चिकने छै, अहाँ सब चिकन छै दियौ। केना खेलबै? खेलियौ ने जल्दी जल्दी। से एलहुँ यार, खाना पीना तऽ कुछ नहि रहल यऽ, कम से कम दालो फेरवा लू जल्दी। देखो ने भुइयां पर बैठा रहल, हम चप्पल पर बैठ रहल छी। तऽ तोरा पलंग लगा दिअ। हम तखन से एलहुँ तखन से तीनू भाई बहिन मिल कऽ चुटकी तर कऽ बिछ रहलै। देखो तखनी से बिछने हम यहाँ कहले फंसा रहल। भौजी फेर फेरू ने। गीत गाबऽ दियौ दादी। गाबे दियौ। ताले उमर गीत होइ छै ताले फेर लिअ ने। गाना फेर बला गीत अलग होइ छै। अहाँ अपने एगो नया शुरू कऽ लिअ। छेबे नहि छी बेलूरी। हाँ। आबै छै काम। ससुराल के तऽ मंगनी में ससुर सब बधाइयो देते। हाँ से तऽ और थूकते एकटा। रुक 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 रुक, हियो जाय कतऽ छी? ओहो बगैर हमरा एमसीबी चैनल के सब्सक्राइब केने। हे सुन लिअ ना, देखियौ एना जे अगर हमहूँ घुमा के जेबै तऽ हम अहाँसँ रुसि रहब। हे बड़ी मेहनतसँ, बड़ी दुलारसँ, बड़ी प्यारसँ हम वीडियो बनाबै छियै अहाँ सबके देखैके खातिर। तऽ हँ, शनिचरीके वीडियो देखनाइ नहि भूलबै, बुझलियै? आ हे 5 मिनट अहाँ अपन कीमती समय निकालि कऽ शनिचरीके वीडियो देखल करियौ आओर अपन अहाँ आशीर्वाद प्रेम एनाही बनेने रहियौ जे हमरो उत्साह मनमे बढ़तै आओर नोनगर चहटगर खटगर मिठगर वीडियो हमसब बनबैत रहबै। तऽ एहिके साथ हम विदा लै छी। हमरा चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर कयल करबै आओर हँ जेहन वीडियो देखबाके हुए अहाँके कमेंटमे लिख कऽ भेजल करू, जरूर हम वीडियो बना कऽ अहाँ सबके बीच प्रस्तुत करब। प्रणाम, नमस्कार।